एक झरखौका से रूब रूब कराता है। की बादल की हालचाल? ठीक छै। अरे एगो लड़की से बहुत बात करै छियै आजकल, हरदम फोन करते रहै छै। अच्छा, ककर फोन आबि गेलै? हे देखियौ, ओकरे फोन छै। उठा के बात कए ले, हमे जाइ फेर छियै। करतै तब का उठेबै। ककर फोन अयलो? ओकरे फोन अयलै हन। उठा के बात कए ले ने तनी। ठीक छै, फेर करै छै तब करेबै। ओ अयलो फोन फेर? हेलो, हमरो सुनायल दे ने तनी। ई सब बात ए, लोग नहीं सुनै छै। ए तनी हमरो सुनायल दे। बगल ए बाद तनी हमरो सुनायल। नहीं नहीं, दोस्त ए, सुनै दोस्ती दे। बाद में, अभी कोन, अभी तोरा नहीं ए पता। सुते सुनायल दे ने तनी। चलो। सुनायल हाँ। दे ने तनी। बोलो, रुक एक मिनट, एक मिनट रुक। ए, अभी अभी नहीं, बाद में बाद ए में। सुनायल दे ने तनी। एक अच्छा एक बार बाद सुनायल में दे बाद ने। में सुनाइ। हेलो, ए दे ने हे तनी। हंसी रह। ए ए दे ने तनी सुनै बात करल कइल तनी दे। बात। बात कइल दे। अभी ना जाइ। ओ मार दे दे तनी बात कइल दे। छोरी के बात होले। ए रुक, इस बातो नहीं करल दै छै। हमर फोन आयल छै गर्लफ्रेंड का। बात सुन, बात कइल दे। ए हमरो मौका आइते तब बतेबो तोरो। ठीके छै, ऐसन ऐसन मौका रोज जेबे करै छै। ठीक छै। ठीक, सुनो, आब यहीं पर बात ने, कोई नहीं छै, यहीं बात करै छी। हेलो हेलो, हाँ और सब ठीक न है? क्या तुम बोलती रहती है जो हर समय जो हमको रिचार्ज करवा दो, रिचार्ज करवा दो। एक हमसे ही बात करती है और रोज ख़त्म ही हो जाता है। अभी रुपया आर मेरे पास नहीं है। तुम्हारे उधर से तुम मिस कॉल करती है और इधर से हम कॉल करिए देते हैं, तुम्हारा रुपया कैसे ख़त्म हो जाता है? हैं? अच्छा ठीक है। आब छौड़िया बड़ा बहसल छै। आब देखै छियै ओकर बाप रिचार्ज कराय दै छै। आब छौड़ियाके पता चलतै जे बाप रिचार्ज करै छै, केकरासँ पंगा लेलकै। हे रे हे रे बादल, एने आबे एने आबे। नहीं आबै छिकै, नहीं आबै छिकै। किया किया? नहीं नहीं आबे। नहीं छौड़िया आबै छिकै तऽ नहीं आबै छिकै, छौड़िया आबै छिकै तो जाइ छौ। छौड़ीके फेरा दोस्तो भूलि जाइ छै गन, दोस्तो छुटि जाइ छै गन। एक आध गो दोस्त एक सालमे बनबै छियै, ओहो छुटि जाइ छै गन। की रे गगना? हे देखो, छोरी के नंबर छै, हे देखो। कहाँ रे? हे देखो ने। नंबर लिखो, नंबर लिखो। लिखाओ लिखाओ, बहुत दिन से छौड़ी नहीं मिल रहे हैं। लिखाओ लिखाओ, 9570446388। ठीक। दादा। अभी जो ठीक छै ने, चलो दुनू गोटा बात करबै ने। चल अपनो आइ। चले चले, घर के पीछा में बात करबै, कोई नहीं छै। हनी झाड़ी पर बढ़िया। नहीं नहीं नहीं, बोले कर दा खोखी खोखी। आप बैठ, अब यहाँ बढ़िया से बात कहूँ, बात कर। हां भाई, फोन धरबो न हो। कोई की बच्चा उठू बात। नहीं नहीं। ए भाई। अरे हम बात कर दो। अरे बगल में सुने ना, स्थिर सुन भी वहाँ बहुत। हेलो, हाँ हाँ, हेलो, हमको पहचानते हैं? नहीं, हम आपके साथ पढ़ रहे थे 6 में, क्लास 6। हाँ हाँ, पहचाने? आदित्य। घर घर है मेरा वहाँ पे बैकुंठपुरम में, रहते हैं यहाँ पे मद्रास में। हाँ, आप कहाँ रहते हैं? हाँ, पहचाने? आप पहचान लिए? ठीक है, तब एक दिन मिलिए, कभी टाइम दीजिए। हाँ ठीक है, तब संडे का, संडे को हम भी छुट्टी पे रहते हैं। हाँ हाँ ठीक है, हाँ रखिए, आदमी भी यहाँ आना शुरू हो गया। ठीक, ओके, ठीक छै नुनू, जो हम घर जाइ छी। नंबर दे लेते तू। हाँ जो ने चॉकलेट खिलाय देबो कनी काल। फोन तनी लगाइए। हेलो, हाँ घर पे आ गए, आप जो बोलना है बोलिए। हाँ हाँ, उस समय वो लड़का के साथ थे ना, इसीलिए। हाँ आ गए घर संडे को। ठीक है, हाँ हाँ संडे को मिलेंगे। नहीं उससे पहले टाइम ही नहीं मिलेगा हमको। ठीक है, थोड़ा देर के बाद कॉल करते हैं। बढ़ गए, चुपचाप चल। हाँ तो बढ़ गया बोली बलिष्ठा जिन छोरी पागल पगला गया। अरे प्यार केना पगला, हम ही तो नंबर दे दियो मेक दे। ठीक छै, जना हम जा छौ के किया प्रभु किया प्यार पगला गया। अरे नंबर देलही, बाते नहीं करै छै, वएह से माथा में दर्द करै छै। बुझल कैसन कैसन नंबर दे देलही, माथा में दर्द करै छै छोरी, बाते आब नहीं करै। ममुआ संग तब बात करा दे, बुझलो? ममुआ कहिया जेबै? ठीके तब तब धीरे धीरे राखा, बुझलो? ठीके छै, मोछ पर तेल लगाय के आबै छै। अरे की ठीक रहता है, कम कर देबी। हां अरे जो ते मुसवा वाला जहर लगा ले, तुरंत लगा। लियो बलिष्ठर भाई जहर बुढ़िया दुकान में रह, महिंद्रा दुकान से ले लियो। ठीक छै, एगो एक मिनट पास कहियो, एगो पहिले खइयो, तुरंत खत्म। तुरंत खत्म क्या मिनट में जेबे? की खाइ छो? ए जहर मंगेलिए हम। ओ छोरी चक्कर में जहर कथि खइबो? की होइते, खाइल देम जोन तोरा की कम जाय। अरे फोन एना चलबे? हमे नहीं चलेबो, जाय छो सब कहै ल। ए चलबे ना? ना हम नहीं चलेबो, चला दै छियो। चल घर तक तने पहुंचाई देता। अब तो जो घर हमर पूजा सब करी तो की करबो? तो सुतबै? हां सुतबै जो। ठीक से जाय के काहे साफ दे। बात सुनली, बरिस्ता लोग के जहर खाए काय खाए? अभी आधा घंटा होय छै। अपन क्रिया अपन कसम जाय रे सही है। हां चल साफ में चल, चल साफ में चल, चल चल रे साफ में चल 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 जाय। ए मुंह का ए पड़ा का ए ना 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 जहर खा ले। हां हां खा ले, सही हम खा ले। हां अपन क्रिया? हां अपन क्रिया साफ जहर पूरा नहीं गेल। ना रे तोरा नहीं मारे हम तो हां रे तोर पारा हम बचा के रहबै दुनू मिल के हमे छोटुआ दुनू मिल के पर बचेबै। के चिन्हबो नहीं चिन्ह ए चिन्हबी त चल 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 तोर पारा हम बचेबै कुछ चल जा डॉक्टर चिंता नहीं कर तोरा हम बचेबै कोनो हालत में। हमरा छोटुआ कहि देलकै हां ने ओइ लए चिंता नहीं करी खाली। नहीं आप तो भींग गेलै आप ना रे तोरा जान लेबै बेगूसराय रूपा पर तोरा हम सुता देबै डॉक्टर के। बेगूसराय सब डॉक्टर तोरा हम लगाय देबै, चिंता नहीं कर, तोरा बचै पाओ, तोरा कोई भी हालत में बचेबो। चल तो ए कर तू की ना चिंता नहीं कर, तोरा बचा दे। चल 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 बचा लेबो, मारे नहीं देबै, चिंता नहीं कर यार, मारे तोरा नहीं देबै, तोरा मारे नहीं देबै। हे गिरब कर जहर असर दै लगलै। हे दिनकर भैया हे हो ए बन्ना हे बलि चल खा लेल जहर जहर के जहर के जहर खाइ दे छै छोरा। ए ए ना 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 जहर खाइ के छौरी एक फेर वो खेलते हैं जहर। हां हां पूरा छौरी गगना चक्कर में खेलते हैं। हां वह खेल के जहर वह कुछ कुछ व्यवस्था कर ना। साबुन लगाओ, साबुन लगाओ, साबुन लगा। हां साबुन लगाओ। रुपया दो, रुपया दो, जल्दी सुनो, दौड़ा जल्दी जल्दी। हम जा हम जा पकड़ा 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 हम जा चल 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 और मुन्ना भी आगे मत नहीं चल। चल चल जल्दी सुनो लै छी साबुन साबुन लै छी रे खलसा खलसा रे साबुन छ। हां हां ले 10 रुपया साबुन ला साबुन ला साबुन लेना साबुन लेना जल्दी से साबुन ला जल्दी से चल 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 हे आन लिए साबुन साबुन आन लिए साबुन की कर लिए ए एगो लोटा में पानी ले के आओ। आबै छी पानी लेने बचे नहीं रहियो। हे जा लिए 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 के घोरै छी घोरि के दबाई तुरंत जे चलिया साबुन घोरै छी तोरी जाके फेने नहीं भए रहल छै जल्दी से धरतै तब ने भए गेलै हो। हां भए गेलै हला हला हे पोने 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 ले पोने ले पोने ले पोने ले पोने ले पियो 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 ना अच्छा लगे जानना चले नहीं पियो पियो हमरे चिकन निकल गेलै हां जहर खाए गली ना जहर निकल गया जहर निकल गेलै क्या मोबाइल ले अरे अरे मोबाइल ला मोबाइल ला मोबाइल ला छोड़ी मोबाइल ला मोबाइल पर ला कुछ ना है सुना पहले मोबाइल पर ला अगला सर बात कर पासवर्ड बोल पासवर्ड पासवर्ड बोल पासवर्ड बोल आदित्य कुमार ठीक छै। हेलो हां के रे हेलो हे तोरा फेर में छोड़ा जहर खेल के हन कोन छौड़ा से बात करे रही रे आय हेर हेर छोटवा हेर की कहै छै छौड़ा छी हमे साथ तो छौड़ी बहिन तोही बात करे रही तोरा पे हम देखियो छौड़ा हमरा गांव के जहर खेल के कहां घर वाला बोल अभी अभी केस तोरा पर ठोकबो आबे तो देख लेबो के की के लेतो। अरे बात करे छोटवा बात करे केच के हेलो भागिन चोदा छौड़ा भक बात कर के कहे रहिए जे समय जो अब हम बात करै छी हल्ला हल्ला हम बात करै छी। हेलो हां देख ओए राखी तो फोन खाली अभी बता दै छियो छौड़ा छै मैं कुछो छै तोरा पे हमर गांव के बच्चा रहल हमहु जाइ छी ठीक छै ठीक छै रुक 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 राखी तो फोन है रख लकै फोन आ एक बार सुन लहो है सुन ले सब हां एरा गांव में नहीं रहल छै एरा गांव से बाहर निकालबै। अरे ले ले मोबाइल मोबाइल तोहर मोबाइल कोने एकरा पे हम गांव के बच्चा सब बिगड़ जेतै। अरे अरे ने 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 तू बात करै छी तू बात करै छी छौड़ी से आय मार ले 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 ओए भाग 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 रपेट मारा रपेट मारा तोय तो सिटी पार कर अभी कपड़ा लत्ता लेबै तब ने बैग तेग कपड़ा लत्ता छौड़ी के अभी जहर खैलो तभी नहीं तोरा कपड़ा के घटना पे आधारित है। हम हमारा वीडियो बनाने का एक ही मकसद है कि हर एक कॉल पर लड़की ही नहीं रहती है, हर एक फेसबुक नंबर आईडी में लड़की ही नहीं रहती है, लड़का फॉर्जरी करके बनाता है। इसीलिए इस वीडियो को लाइक करें, कमेंट करें और शेयर करें और इस चैनल को सब्सक्राइब करें।